नमस्कार प्रणाम यौ मिथिलावासी सब मैथिल बुझनिहार सुननिहार श्रोता बंधु सब की हाल चाल छै एकटा बात बुझियौ जे सत्य बजनाइ सभक बसके बात नहि छै जे सत्य बजतै ओकर हजारो दुश्मन भऽ जाइ छै मार्केटमे जकर परिणाम हमरा देखऽके लेल भेट रहल अछि बन्धुवर ई जे अंशा सदाय झाके जे मृत्यु काण्ड छै हालाँकि एहि वीडियोके हम पुष्टि नहि करै छियै हमरा परमे एखन 70 80 हजार प्लसमे जा रहल छै ओ वीडियो लेकिन अहाँ सबके बताउ जे हमरा किछु फोन आबि रहल अछि आओर धमकी आबि रहल अछि जे ई बड़ा रुपैआके ऊपर जे वीडियो बनबै छियै से वीडियो नहि बनबियौ वीडियोके इमीडिएटली अहाँ डिलीट कऽ दियौ किछु आदमी फोन कऽ रहल अछि मनुवादी सब जे ई बड़ा रुपैआके ऊपर जे वीडियो बनेलियै ई मौगियाहा एक्टरके ऊपर तऽ आदमी सब कहि रहल अछि जे तोरा वीडियो जल्दी डिलीट कर नहि तऽ तोरा ठीक नहि हेतौ आओर किछु आदमी धमकी से हमरा काल्हिसँ खूब धमकी आबि रहल अछि अखन 50,000 प्लसमे चलि गेलै ने ओ वीडियो तऽ धमकी बड आबि रहल अछि तऽ ओहि धमकी दैवला सबके हम कहि देबऽ चाहै छियै वीडियोके माध्यमसँ हम सत्य बजलियै जे बजलियै हालाँकि ओहि चीजके ओहि घटनाके हम पुष्टि नहि करै छियै आ हमरा आँखिके सामने नहि भेलै आओर हमरा आँखिके सामने होइतै तऽ हम हुअ नहि दैतियै आओर सुन रे धमकी दैवला विरोधी सब तोरा सबके एगो बात कहियौ ई जे घटना भेलै ने बिना कारणे टिटही नहि बाजै छै बुझलिही 5 सालसँ ओ ओकरा सङ्गे काज करै छलै आओर आइ बतेलकै ओ श्रोता सबके जे ओकरा माथामे झनझनाहट होइ छलै भूत लागै छलै ऐं रे ओहि मोगियाहासँ पूछऽ चाहै छियै जे ई सब एहन एक्टर छै एहन बड़ा रुपैआ छै जे हगनाइ मुतनाइ खेनाइ पिनाइ सबटा एक एकटा चीज ई सब पोस्ट करै छै पब्लिक करै छै आ ओ बीमार छलै अंशा सदाय तऽ ओकर इलाज कोन महगा हॉस्पिटलमे ई करा रहल छलै कोन अमेरिकाके डॉक्टरसँ देखा रहल छलै से एकरा बुते पोस्ट नहि भेलै कयल से पब्लिक नहि भेलै कयल आइ ओ मरि गेलै तऽ ओ कहि रहल छै जेकरा भूत लागै छलै माथामे झनझनाहट होइ छलै आओर इएह चीजके जे हम कोट केलियै तऽ किछु विरोधी सब फोन कऽ कऽ धमकी दऽ रहल अछि कि ओ वीडियो जल्दी उड़ा दियौ डिलीट कऽ दियौ इएह मोगियाहा एक्टरके ऊपर जे वीडियो बनेलियै परसू जे एगो वीडियो डाललियै हम काल्हि परसू ओ वायरल भऽ गेलै हमरा चैनल पर मे 60 70 हजार प्लसमे जा रहल छै तऽ हमरा धमकी आबि रहल यऽ बहुत मनुवादी सब फोन कऽ रहल यऽ तऽ ओहि मनुवादी सबके कहि देबऽ चाहै छियै बौआ की बजलियै हमरे इएह ने बजलियै जे घटनाके उच्च स्तरीय जाँच हेबाक चाही ठीक बजलियै आब एहि वीडियोके माध्यमसँ तोरा कहि देबऽ चाहै छियौ कि उच्च स्तरीय जाँच तऽ हेबाके टा चाही आ पुलिस प्रशासनसँ आग्रह करबै नेपालके पुलिस प्रशासनसँ जाबे तक पुलिस प्रशासन एकरा ऊपरसँ नीचाँ तक गतर गतर दागि नहि देतै ई बड़ा रुपैआके ई अविनाश झाके जाबे तक एकरा ऊपरसँ नीचाँ तक दागल नहि जेतै तोड़ल नहि जेतै ताबे तक एहि मर्डर केसके खुलासा नहि हेतै एकरा थर्ड डिग्री देनाइ बड्ड जरूरी छै रिमांड पर लेनाइ बड्ड जरूरी छै जाबे तक रिमांड पर नहि लेतै ताबे तक एकर खुलासा नहि भऽ सकै छै कि ई हत्या छियै कि आत्महत्या छियै श्रोता सबके हम पूछऽ चाहै छी की गलती बाजि देलियै हम वीडियोमे अगर हम कहि देलियै जे उच्च स्तरीय जाँच हेबाक चाही तऽ एहि मनुवादी सबके किया लागि गेलै किया छुइ देलकै पुछियौ तऽ एकरा सबके जरूर किछु चाल छियै ई अंशा सदाय जे फाँसी लगा कऽ मरलै ई बहुत बड़का चाल छै बहुत बड़का तऽ हम तऽ पुलिस प्रशासनसँ ओहि समाजके लोगसँ कहब कहऽ चाहबै जे एकर भेद तखने खुलत जखन एहि बड़ा रुपैआके ऊपरसँ लए कऽ आ नीचाँ तक गतर गतरके दागि दियौ ऊपरसँ लए कऽ नीचाँ तक तोड़ि दियौ आ भूत जेना ई बकतै जे की मैटर छलै बिना कारणे टीटी नहि बाजै छै। भूत लगै छलै, माथामे झनझनाहट होइ छलै, मरलाके बाद खुलासा रे। ई सब खाइए पीबैए जे करैए सारा चीज पब्लिकमे पोस्ट करै छै, तऽ ई किए नहि पोस्ट केलकै जे एकर पत्नी बीमार छै, अमेरिकाके डॉक्टरसँ देखा रहल छै, बहुत बड़का हॉस्पिटलमे एकर इलाज चलै छै। आइ तक कहियो सोशल मीडिया पर अहाँ सब सुनलियै? आ मृत्यु भेलाके बाद नया नया बात सब सुनि कऽ आबि रहल छै, बीमार छलै, माथामे झनझनाहट, भूत लागै छलै। ई चीज किया नहि पब्लिक केलकै पहिले? आइ 6 महीना विवाहके भऽ गेलै, ई 1 महीना 1.5 महीना पहिले किया नहि अहाँके पब्लिक केलकै जे हमर पत्नी बीमार रहैए? तखन रहै ई काज करैमे, तखन रहै एक्टिंग करैमे बिजी। एक्टिंग करैके सिवा किछु सोहेलै नहि। बीमार छै तऽ बीमार छै, आ मरि गेलै तहन आबि कऽ ई अनर्गल बयान सब दऽ रहल छै। भाय, हमरा एहि मौत परमे, ई अंशा सदायके जे मौत छै, जरूर एहिमे किछु बड़का राज छै, हमरा सन्देह यऽ। हम तऽ पुलिस प्रशासनसँ, समाजके लोकसँ चाहबै जे एकरा उच्च स्तरीय जाँच कराउ, आ एकरा जाबे तक रिमांड पर नहि लेतै, पूरा गतर गतर दागि नहि देतै पुलिस, ताबे तक एकर भेद नहि खुलत कि ई मर्डर छियै आ कि आत्महत्या छियै, तहने पता चलत। विरोधी सब हमरा फोन कऽ कऽ धमकी दऽ रहल यऽ, वीडियो डिलीट कऽ दिअ, हमरा चैनल पर वायरल भऽ गेलै तैँ रे, सत्य बजलियै तैँ। बंधुवर, एहि वीडियोके अहाँ सब दौड़ा दियौ आ फेर वायरल कऽ दियौ, ताकि एहि विरोधी सबके बुझा जाय सत्य बजनाइ अपराध छै रे। अगर अपराध छै तऽ ई अपराध जारी रहतै। जय मिथिला, जय मैथिली। आओर नेपालके लोकसँ आग्रह कि ई वीडियोके दौड़ा दियौ। नेपालके कोना कोनामे ई वीडियो बजबाक चाही, देखबाक चाही लोकके। सच्चाइ इएह छै। एकरा जाबे तक तोड़ल नहि जेतै ई बड़ा रुपैआके, ताबे तक पता नहि चलतै कि ई कोन केस छियै, मर्डर छियै, साजिश छियै या आत्महत्या छियै। जय मिथिला।